मिथिला प्रक्षेत्रक मुजफ्फरपुर जिलाक 75 वर्षक निर्मला देवी आइ-काल्हि चर्चामे छथि। चर्चाक कारण ई जे हिनक नाम एहि बेर पद्मश्री सम्मानक लेल चयनित भेल अछि। ई सम्मान हुनका सुजनी कला क्षेत्रमे हुनक अद्वितीय योगदानक लेल देल जा रहल अछि। से पद्म सम्मानक लेल चयनसँ नहि मात्र हिनक परिवार, हिनक नैहर सासुर अपितु पूरा मिथिलामे खुशीक माहौल अछि। जनतब दी जे पछिला 39 वर्षसँ निर्मला देवी एहि पारंपरिक कलाके सहेजबाक काज कऽ रहली अछि। एकरा एना सेहो कहि सकै छी जे निर्मला देवी मिथिलाक एहि सुजनी कढ़ाइ सन प्राचीन कलाके नहि मात्र पुनर्जीवित कयलनि बल्कि एकरा वैश्विक बाजार धरि पहुँचेबामे अपन महत्वपूर्ण योगदान देलनि अछि। जनतब इहो जे सुजनी कढ़ाइक शुरुआत पुरान धुरान कपड़ा लत्तासँ कयल गेल छल, जाहि पर महिला लोकनि अपन हाथसँ सुई आ धागाक मदतिसँ माछ, घर आ फूल सन आकृति काढ़ैत छली। एहि सुजनीक उपयोग मुख्यतः नवजात बच्चाके सुतेबाक लेल वा फेर बिछाओन पर ओछेबाक लेल कयल जाइत छल। मुदा समयक संग एहि कलाके सेहो आधुनिक स्वरूप देल गेलै आ धीरे धीरे एकर उपयोग कुशन कवर आ लेटर होल्डरसँ लऽ कऽ कढ़ाइवला कुर्ता, सूट आ साड़ी धरि बनेबामे होबऽ लागल। से निर्मला देवी अपन जीवनक एकटा पैघ समय एहि कलाके सहेजबामे आ एकर माध्यमसँ महिला लोकनिके आत्मनिर्भर बनेबामे समर्पित कयलनि अछि, जकर परिणाम ई भेल जे ओ एखन धरि 1000सँ बेसी महिलाके सुजनी कलाक प्रशिक्षण दऽ चुकल छथि। आ हुनक एहि प्रयासक बले एक दिस जतऽ मारिते रास महिला लोकनिके आजीविका भेटल तऽ ओतहि दोसर दिस मिथिलाक एहि कलाके पहिचान आ प्रसिद्धि भेटलै। जनतब इहो जे मुजफ्फरपुर जिलाक गाय घाटक भूसरा गाम निवासी निर्मला देवी की कलाकृति आइ भारतक कतेको महत्वपूर्ण म्यूजियम आ अंतर्राष्ट्रीय प्रदर्शन सभक शोभा बढ़ा चुकल अछि। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाई। पूरा वीडियो देखबाक लेल धन्यवाद। नमस्कार।